पता नहि किया छै मुँह गाल फूले नहि आइए आ सुनै छियै। एक बात अहाँ कहू जे मुँह गाल फुला कऽ जे अहाँ पड़ल छियै से घरमे खाना ताना नहि बनतै? मुझे कुछ नहीं बनाना है खाना वाना। मतलब एहन तऽ अहीँ कहू, आबैत हेतै अहूँके घरवला आयत, हमरो एतै सब खाय लेल, तऽ की कहबै? हँ, अङ्गनामे झाड़ू नहि लगेलियै, कनि जाकऽ हम बैस की रहलियै ओकरा लग। मैं कुछ नहीं करने वाली हूँ अभी, और वैसे भी मेरा दिमाग खराब हो रखा है। मैं रात को बोला था उसे कि मुझे छोड़ने के लिए चले जा। कहाँ चलो छोड़ने के मम्मी लिए? के, मम्मी के घर जाना है मुझे, मुझे अच्छा नहीं लग रहा अहाँ जे है। मम्मी मम्मी जे करैत रहै मुझे छियै, मम्मी से मिलना है। एक बेर my phone कऽ कऽ पूछैए, भाय फोन कऽ कऽ पूछैए? तो पूछने का अगर वो लोग नहीं पूछता है, नहीं देखता, कोई बात नहीं, लेकिन मैं तो मेरा तो हक बनता है ना, मेरा तो हक है कि नहीं है जाने आइ का? काल्हि फोनके जमाना छै, बुझलहुँ ने? मुझे जकर माय भाउज सब रहतै ने से पूछे ना पूछते पूछे, नहि मुझे केना बात छै करनी हमर है, उन लोगों से मिलना है बस। आ जहिया से एलियै बियाह कऽ कऽ आ 6 महीना भऽ गेल, 2 दिन 4 दिन सब फोन करै गेल आ सबटा घोसरि गेल सबके, बुझलहुँ? मुझे नहीं सुनना है, मुझे जाना ही है, मुझे मिलने का अखन मन नहि कर रहा है। अखन नहि छै जरूरी जाइके। देखियौ तऽ पहिले अहाँके माय बाप सब की करैया, पूछैया कि नहि पूछैया, मुझे तकर बाद पूछे जायब। ना पूछे, पर मुझे जाना है। घरक गार्जियन अखन हम सब छियै, ठीक छै ने? छोट भऽ के ने तऽ पर छोटे मेरा रहू। मन नहीं लग रहा है। किया नहि मन लागैया? मुझे हाँ? मम्मी से मिलने का अंगना में मन की कर चीज रहा के झगड़ा होय है? अरे झगड़ा के बाहर चीज के तक हेतै? आवाज जाय है। अहाँ सब नहि तक बाहर तक आवाज जाय। एक बात अहाँ कहू। है। मुझे मम्मी के घर जाना है। मम्मी के घर? हाँ। है तोरा तऽ माना नहि केने छलौ कि मम्मी यहाँ नहि जाके, मम्मी तऽ पुछबे नहि करे। आइयो, नहि घरमे खेनाइ बनेलकै, नहि किछु बनेलकै। हँ, हम कनि जा कऽ काकी लग की बैसल रहलहुँ, अङ्गनामे झाड़ू नहि लागलै हँ। आ ई सजि धजि कऽ आ गाल फुला कऽ जे पड़ल छै, खाना पीना नहि बनतै घरमे? अरे अभी से कि राइते से ही हमरा से मुँह मैं फुला तुम्हें रात से बोल रही हूँ मुझे छोड़ने के लिए चलो। एना दिमाग केने खराब ना। भऽ गेलौ हँ की? तऽ एना मेरा केने कोई नहि दिमाग घर उमाग चलै खराब वला नहीं हुआ यऽ। है, मुझे जाना है। घर में गार्जियन मम्मी के सब वैल्यू नहीं है कि पूछता नहीं तो है? उसका मतलब ये थोड़ी ना कि अपन मैं भी मन ना पूछूं। मन के मतलब चलबे। मैं अपने मन के मतलब नहीं चल रही हूँ। एना केने नहि घर चलै वला यऽ। नैहरा में तऽ भाई भौजाई पूछबे नहीं करे। ना चाहे पूछे, छी मुझे भाई भैया से नहीं मतलब है, मुझे एक बार मम्मी एक से बात पापा से अहाँ मिलना कहू है। जे अहाँ कखन साल भरि नहि अयला भेल हँ आ घरक गार्जियन अहाँ खुद भऽ गेलियै? हँ, हमर सबके तऽ कोनो महत्व नहि छै। मैं आप लोग को कह रही कि मैं तो नहीं दे रही हूँ। जहन अहाँके नहि पूछैए केओ, नैहरके लोक खोज नहि करैए, तऽ नैहर नैहर की? हँ, ओहि दिन जे गेलियै पर भाभी मैं तो पूछबो मैं नहि तो केलकै जाना हमरा। चाहती हूँ ना, मेरा तो मन करता आ है ना। हमर मायके लग देखियौ तऽ हम जाइ छियै? हँ, कहियो जाइ छियै 6 महीना साल भरि पर एक मैं दिन जब दू से दिन शादी के। करके आई हूँ तब से एक बार भी नहीं गई हूँ मैं। पुछलक ने यौ, मायके ने होइके चाही जे अहाँके लऽ जाइते। भाभी, अहाँके तऽ मम्मी मम्मी पापा मम्मी फोनो नहीं करे, आ एकरा सकती कोई है। फोन करे है? मम्मी के हम पास जाइ फोन छियै। रहता है क्या? अहाँके तऽ फोन करे तऽ हाल भैया समाचार दी ले। मतलब ना दू बोल। दिन लए जाइ छियै, बस भऽ गेलै बात खतम। आइका तऽ भाइयो नहि फोन करे ना माइये फोन करे, तैयो तो मम्मी के पास फोन है? है तऽ भाई के भाई के पास पास है। फोन है तो भाई देता है मम्मी को? पहिले जाउ खाना बनाउ, ठीक छै? खाना बनाउ, भैंसुरो आबैत हत खाइके लेल। खाना मुझे खाना वाना देखि नहीं तऽ धूप बनाऊंगी। उग गेलै, मुझे खाना छोड़ने बना। के लिए जाएगा तो बनाऊंगी, नहीं तो नहीं बनाऊंगी। दिमाग खराब हो गेल, दिमाग खराब हो गेल, हाँ? दिमाग उमाग खराब हो गया, घर में क्या हो आइए, गया? रात में। गार्जियन छै ने, आबऽ तऽ दियौ, तखन ने पुछबै, तखन ने। हँ, अपने मन हाँ से पूछ गार्जियन लो बनि जो गेलै। पूछना है, जब आएगा, जब पूछ लोगे, जाने जे के लिए देगा दिमाग तो हो ने बनाएंगे। नैहर के भूत उतार देबो तोरा मुँह बहुत तू देर। उतार दे भूत, जान ले लो यौ, तुम। नाटक देखै छियै नहि देखै करू। छियै मुँह सही पे रहेगा, लगा। मार के ही फेंक दो। जाउ पहिले नहीं खाना जाने के लिए बनाउ। दोगे तो। हाँ, जाउ तोरा भात दालि से भुजिया मुँह बना लगा। दियौ। करूंगी। की करे, एकरा से हम पागल हो गेलियै। भात दालि भुजिया नहि बनबै? नहीं। देखै छियै ने। अरे राइते से मुँह फुलेने हमरा हँ से। तऽ बुआ यौ, बैसू। एना केने एना नहि चले वाला यऽ, बुझलहुँ? हम एकरा से अहाँके पागल भऽ बहू गेलियै। छी, अहाँ माथा पर चढ़ा कऽ रखियौ। अहें ने करा देलियै एहन से हमरा बियाह। हम हम जे करा देलहुँ, सबके सब बियाह करा दै छी। हमरा की पता जे एहन बहू हैत अहाँके। मुँह कान देख लेलियै कि अच्छा है कनिया के, ई हे नहि खेनाइ देखलियै चढ़ाउ ने। केहन है चाल चलन छुछुन्नर वाला। आबैत हेतै भूखल प्यासल। एक तऽ एहन प्रचंड सन रौद छै आ भरि दिन खेतमे अथी करैत रहै छै। एक तऽ इहो अहूँके नहि होइ जे कनि जा कऽ देखबै खेतो दिसन। हँ, अरे खेत में तऽ हम जाय वाला छलियै तऽ कहलियै कनि भूख लागल है, जाइ छी यौ, खा के दुनू तब चल। प्राणी खेल खेला रहल छी, बुझलहुँ? खेल खेल की खेलेबै? एना केने नहि आब घर चलैवला। या तऽ घरवालीके समझाउ आ अपन घरवाली वालीके मुट्ठीमे लिअ आ या नहि तऽ तखन व्यवस्था करू। हमरा तऽ बाते नहि समझे आबै छै, भैया के कहै छी। जहन ओ अहाँ सएह छी, अहाँके नहि मोजर दैया तऽ भैयाके मोजर देतै? हँ, अरे भैया की भैया के करतै? डर कपड़ करतै ना। हँ, तऽ भैया की करतै? कपड़ फोड़ा फोड़ी करतै? काल्हि खुना ओकरो किछु कहि देतै, फेर मुँह हेतै ओकरो अपन सनक। लोक अपन इज्जत अपने बचबै छै, बुझलहुँ? हर समय खाली नहिरे जेबै, हर समय नहिरे जेबै। जे नैहरके लोक पूछै नहि यऽ घरवालीके, ते नैहर नैहर केने रहैया। हमरा पुछतै ने तऽ नीचाँमे पैरो नहि राखतै जमीन पर मे। आ भागो से तऽ भाय मुँहे कान फुलेने रहे। हँ तऽ भाइयो केहन छै एक बार पूछै छै? भाइयो तऽ तेहने छै, भाउजो तेहने छै, सब तेहने छै। जाउ घरवाली कहियो खाना जे बनायत। कहै छियै देखै छियै। हालांकि आइ छुट्टी छै, हमही ओहिके नौकर नहि बावजूदो जे छियै छै कनि घरमे। आबि जेतै जे खेत पर। खाली मन करैत रही सब हटा बस भऽ ए, गेल। ओ कहाँ गेलै छौड़ा? कहाँ जायत घरमे, ओनाहिते दिमाग खराब भेल गेल बुझलहुँ। कथी भऽ आब एहि गेल अहाँके? घरमे मोन नहि लागैए, मोन करैए चलि जैतहुँ, भागि जैतहुँ कतहु। है, कथी भऽ गेल? कथी की भऽ जायत, घरमे नाटक भेल छै। कथी भऽ गेलै से? ओ कहै छै हम नैहर जायब। आ एगो बात कहू, नैहरके नैहर लोक जायब? एको बेर पूछै नहि छै। कथी कोनो आ काम छै देखियौ नैहरमे? कथी बाजारे सब छै। नैहरमे कोनो काम छै से? आ कोनो काम नहि छै, एक बेर नैहरके लोक तऽ खोजे नहि करै छै। एक बैग फेर नैहर कथी के? आ रातिसँ छै, हमहूँ सएह कहै छियै, गालमे फुलेने किया छै भोरे भोरसँ? तऽ कहलियै तऽ कहै छै हम नैहर जायब, खाना नहि बनायब। ई सब जे छै नैहर खातिर जे छै घरमे ड्रामा करै छै हैं? सएह कहलियै हँ जे केओ गार्जियन नहि यऽ अहाँ सबके? हँ, आ कथीके उकटा उकटी करै छियै यौ? ओ छौड़ा घरमे छै से? हँ, दुनू ए छौड़ा। किछो नहि करै छियै। चुप रह। कहै छै तांडव केने है घरमे। तांडव केने है घरमे तऽ तू जे छै कनि खेत पर सब लऽ के अरे खेत पर हम जाइए वाला छल, कहलियै कि खा के जेबै, तब तक देखै छियै दुनू के ड्रामा। घरमे खानो नहि बनलै हन। ये दुनू कथी करै छलियै हैं? दुनू हम कन चलि गेलियै, काकी लग बैस रहलियै। हमरा की पता जे गाल मुँह फुला के छै बैसल। खाली नैहरे जाय लेल राइते से हमरा से मुँह फुलेना ई तऽ जाय दिनमे दही, काम की भऽ नहि। गेलै, जा दही तऽ 2 दिन लेल चलि जेतै, माय से मिलक हेतै लेकिन मिल एगो लेतै। बात कहू, जो एलै बियाह कऽ कऽ पहिल बेर छलै, एक बेर माय बाप फोन करतै? हँ, ई नहि केलकै, ओकर माय बापके तऽ मजबूरी हेतै, बुझिते छियै ओकर जे छै घरमे की चलै छै। कथीके मजबूरी हेतै यौ? 10 दिन तक फोन केलकै आ जहिया बेटी कहलकै जे बचल वाला पैसा दैके लेल, तहिया से फोने केनाइ बन्द कऽ देलकै। हँ या कथी जे छै मुँह जे छै झूठ फूस के लिए झगड़ा करबै यदि तऽ घरमे अपने जे छै कल्ला हेतै। हँ तऽ ठीक छै, आइ अहाँ नैहर जाय दियौ, छूट दियौ, ओ कोनो मोजर नहि देत। छूट कहाँ दऽ रहल छी? तहन जाय दियौ यौ, दऽ अबियौ गाड़ी लऽ आनू आ बौओ को है यहे आ दऽ केना हम अबियौ। भेज दिए? सब तऽ मुँह कान फुलबे है। ओहि दिन ओहि बेर जे गेलियै छल तऽ भाय ओकर पुछबे नहि केलकै हमरा। अरे नहि पुछलकै तऽ ठीक छै ने, कोनो बात नहि। आ उतना माय से मिलऽ जाइ छै ने? हैं? देखा घर में जब तक माय बाप तांडव रहतै, केना तब ई तक सब देतै। सामान सब गिरा फिरा करे है। हमर सामान सब कहियो नहि तोड़े फोड़े लेल, ठीक छै ने? काटि दै जे छै ओकरा चलि नैहर जायके छै तऽ अपन विदा चलि करू। जेतै 2 दिन के लेल, 2 दिन के बाद आबि हँ तऽ दू बस दिन तोरे के लेल हम छलै कि आबे दही भैया से हम पूछि लै छी, भैया की कहे, हमरा तऽ बात के मोजरे नहि हँ, रखे। 2 दिन के लेलियै, 6 महीना के लेलियै, साल भरि के केहन लेलियै, हमरा कोनो मौगी से मतलब बियाह नहि। करवा देलक, मुँह कान करा के मुँह हम कान कथी देख ले के करेबै? इएह भौजाए करबेलकै। कहै छला कि लड़की अच्छा है, लड़की मुँहे कान पर दिल तऽ एकर छुछुन्नर है। अंदर चाल जाके तऽ केओ ककरो नहि देखै छै। लोक जे बियाह करै छै मुँहे कान देख कऽ करै छै। देखै मे छलै कनि सुन्दर, चाइलो पर चलन आदमी- आदमी देखे कि केहन है। रे दोसर के बड़ दूसै छी, अपन चाल चलन देखै छी? हम अपन देखै छियै? फालतू के ड्रामा घर करै मे छै। तांडव से नीक हेतै ने, अपन जाय हँ, दियौ। तऽ दू दिन ठीक अच्छा छै। तू सब जे कहबह सएह करबै। 2 आइ दिन के लेल आइ जा अहाँ दही। हमरा सबके फसाबै छी। आइ कहै छै जे कहबै सएह करबो। हँ, आ काल्हि खुना उएह बहू कहत जे भाय भाइये भऽ सिखबै छी। आइ कएटा रुपया देलियै हमरा कमाए कऽ? अरे पैसा नहि देलियै, हमहूँ जानै छी कि नहि देलियै। तखन बहु जखन बहु अहाँके साल भरि नहि एलक भेल नहि बाजै छी ताहि दुआरे ओ जे मौगी सब आबै छै सब संगे ई बाजै छै। हँ तऽ ई सब तऽ गलत बात छै ने रे? हैं? जेकरा से हम नहि बाजै छी तकरा से ई बाजै छी। कहू। हँ तऽ तऽ हम ई तऽ सब घरमे समझेबे ड्रामा करैत रहै चलक छी। चाही हमरा, बुझले? ई सब घरमे कहियौ ड्रामा बहुके नहि चलक खाना चाही। बनायत पहिले आ साँझमे गाड़ी जाइ आनि छियै, दियौ। कहै छियै मना के भेज देबै हम। हँ, लेकिन एखन तऽ कहियौ खाना बनबै लेल। हँ कहै छियै जा। जे जे बहू के जे किछु किछु चाहल जे गलत छौ से कहि सुधारि लेबऽ के लेल। अरे हम बुझले? कहबे करैत अरे रहै छियै। किछो चालि ओ नहि नैहरा सुधारै जाइ छै, लेल खाली ठीक एना छै करे ने? तांडव अहाँ केने। सब माथा पर ठीक है, चढ़ा दियौ जाइ छियै अपने कहै एकरा माथा मना। पर चैन माथा पर पर कहाँ चूड़ा चढ़ाबै कुटत। छियै? ठीक है माथा जाइ छियै हम कहै। सबके चूड़ा कुटत चैन पर माथा मे। पर जाउ, चढ़ाबै छियै। खाना नहि बनलै हँ, कतऽ छै? दलान पर। हँ तऽ दलाने पर बैसल हँ कथी तऽ करब? जाउ।